सब कलाकार सब एकदम हँसै हँसै लए हँसाबऽ लए मुस्कुराबऽ लए आबि चुकल छथि अहाँके चहिता कलाकार ढोरबा बुधनी ललमुनिया चूनालाल सब गोटे सब एकदम जे छै से अपने सबके बीचमे प्रस्तुत छथि। आगे आबि जाउ। आगे आइयो ने यौ। लियौ ने सरकार, आबि गेलहुँ। आगे आबू। हूँ कनि श्रोता बंधुसँ गप कऽ लियौ अपने सब। नमस्कार श्रोता बंधु, कहू की हाल छै अपने सबके? आनंद छी ने? हम सब कुशले छियै तब ने जे है उपस्थित छी लाइव में। की सब भऽ रहल है अखन के, और अहाँ सबके बाढ़ि आयल कि नहि से सब बताबू। सुनले कि बाढ़ि तऽ फेरो से आबि गेल मौसम। मनंजय जी नमस्कार जी। नमस्कार मनंजय जी, अपने केहन छियै? बढ़िया छियै? सावन भादो के समय चलि रहल यऽ, कनि कनि पीछा अथी होइए तऽ। सावन भादो के समय चलि रहल अइ अखन, आओर अखन हमसब जे छै से एहि बरसातमे अखन शूट कऽ रहल छी, धूप बरसात सबमे। आओर जखने शूटिंगसँ समय मिलल तऽ चाहलहुँ जे कनि कनि इम्हर हिलियौ, आगे पीछे पीछे। चाहलहुँ जे अपने सब कलाकारके लऽ कऽ, सबके लऽ कऽ तब जा कऽ जे छै से अपने सबसँ गप कराउ। की कहै छी? कथी? किया खामोश छियै सब आदमी यौ? नहि यौ। बुधनी जी, हम इम्हर खड़ा प्रणाम होइ पाती छी। करियौ ने इम्हर कनि श्रोता बंधु सबसँ। हँ। अहाँ सबके एतेक कमेंट लिखै छै तऽ हुनका सबके जवाब दियौ, हिनका सबसँ बात करियौ। अखन शूटिंग पर से हम सब जे छै से फ्री भेलहुँ हन और हुनके हम सबके तऽ बात करे के लेल हम अब सब जे छै बहुत से दिन के बाद एलियै। हम सब लाइव एलहुँ हन। हाँ। हम सब कमेंट में एक बार तऽ हम सब बोले रही वीडियो में जे डायरेक्ट चौका देब अहाँ सबके जे लाइव राम आबि कऽ। शंकर जी लिखै छथिन thanks Deepak ji, बहुत बहुत धन्यवाद राम शंकर जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद रामशंकर जी। बढ़िया बढ़िया वीडियो बना मनंजय कुमार जी, बढ़िया बढ़िया वीडियो बनाबै छी अहाँ सब, बस अहाँ सबके नीक लगबाक चाही तबे ने बढ़िया भेलै। खाली अहाँ सब आशीर्वाद दैत रहियौ आइ चूना आ आगे बढ़बैत रहियौ हमरा चूना सबके। लाल जी देख लियौ पीछा में एकदम जे छै से छथि। एकदम साक्षात खड़ाए छी। साक्षात छी अपने? खड़ा छियै। साक्षात छथिन। केहन सब छी बैसल सब है। गोटे? घनश्याम चौधरी जी, आ हा हा, घनश्याम जी केहन छी अपने? हम सब गोटे ठीक छियै। नमस्कार घनश्याम जी, अहाँके तऽ चिन्है छी, पघारी घर है। अहाँके पघारी अहीं के घर है। इंतजार छलै हन ओहिमे। लेकिन आइ काल्हि चलबा कतऽ लापता है यौ, कोनो था पता नहि देख रहल यऽ। सुपर बढ़ाई बनाउ टीम। नमस्कार, अहाँ केहन छी? बबलू झा जी कहै छथिन अहाँ सब केहन छी? नीक छी सरकार, अपने कहियौ ठीक छी कि नहि? अखने जे मतलब जखने अपने ठीक रहबै तखने हमसब ठीक रहबै। हाँ। अहें सबके कृपा से हमहूँ ठीक रहबै ना। हाँ। अपन सुनाइयौ जे एखन की सब करि रहल एक छी आदमी आप सब? लिखलखिन हन अहाँ सब वीडियो नहि बना रहल छी यौ सरकार, की बात कऽ रहल छी? देख हर लेबै। दिन वीडियो रिलीज होइए। और रोज सुबह तऽ वीडियो जाइए। सुबह चाय जे छै से अहाँ पिए के घड़ी में जखन 7-8 बजे में, सुबह 7 से 8 8:30, कहियो कहियो लेट भऽ जाइ छै, कोनो कोनो सर्वर के प्रॉब्लम के वजह से, नेट के प्रॉब्लम के वजह से कहियो कहियो लेट भऽ जाइए, लेकिन प्रयास रहैए कि सुबह सुबह अर्ली मॉर्निंग चाय के साथ अहाँ सबके एक नया वीडियो, चाय के साथ यानी बिस्किट के काम करैए वीडियो, नमकीन के काम करैए। शायद नहि और देखै रोज जे छै छथिन ओ सब। अपने कहै छै नहि होइ छै। ए एम फिल्म प्रोडक्शन भऽ गेल जाहि पर अपने सब अखन छी लाइव जुड़ल, मैथिली ड्रामा कंपनी भऽ गेल, जियो मिथिला कॉमेडी भेल और मिथिला कॉमेडी सेंटर भेल, ई 4 गो चैनल छै। ई चारू पर में नव नव वीडियो सब रोज आबैया। अहाँ सबके सेवा में हम वर्ल्ड ऑफ एक्टर्स एक और महिला कलाकार लाइए, आदमी कलाकार है औरत सिर्फ 2 रखे हैं। देखियौ महिला कलाकार के जहाँ तक बात रहि गेलै तऽ महिला कलाकार तऽ बहुत सारा छथि, अबै छथि जाइ छथि, मुदा अखन अपना टीम में बुधनी जी आ ललमुनिया जी अखन छथि और दुनू गोटे काम कऽ रहल छथि। जखन जेकर कहानी के हिसाब से जरूरत पड़तै तऽ मंगायल जेतै जरूर, लेकिन अखन तऽ हिनकर सबके काम के बारे में बताउ जे केहन लगैया। बुधनी जी के काम के बारे में बताउ, बहुत सारा कमेंट आबैया अखन हिनकर वीडियो तऽ देखै छियै अखन हर जगह पर में बुधनी ढोरबा के वीडियो अखन चलि रहल अइ। सब आदमी अहाँ सब लाइक करै छी जरूर, एकरा आगे बढ़ाउ और आशीर्वाद अपन दियौ कि दुनू गोटे आगे बढ़ैत। बहुत मेहनत करै छथिन दुनू गोटे, धूप में, कड़ा धूप में, यानी बरसात में, बुझियौ बाढ़ि सन के दिन होय ओहो में शूटिंग होइए। अथी कड़ासँ कड़ा धूप होइ ओहिमे शूटिंग होइए बरसात होइ ताहिमे शूटिंग होइए आओर एतेक मेहनत कऽ कऽ तब बनबै छथिन जे हमर वीडियो बन्द नहि होइ जेकि जाहिसँ कि हमर दर्शक लोकनि रुष्ट नहि होथि सब कुछ जे के वीडियो झेलैत नहि हमेशा हुए चैनल अप टू डेट होइत रहै छै सब कुछ के झेलैत हुए अहाँ सबके हंसबै दुआरे एते मेहनत कर रहल छी हमसब हमेशा चूना सेवा चूना में लाल सब के लागल आगा छी करू हम सबके। आओर सोनालाल जी अरे आगा अपने थुथना आगे करियौ हिनका सबके नहि देखा रहल आ छै हिनका देखाउ कनि चूना लाल के चूना लाल के सीधा कनि बीच में एके बेर में हिनका बीच हुलऽ में दियौ घुसाउ। हुलऽ दियौ नहि नहि एना नहि पूरा मुंह हुलाउ ओहिमे कहू कहू एते पर नहि एते पर थुथना राखू आब सरकार गौर से देखियौ आँखि मुंह कान सब किछु ओहने छै मुड़ी नीचा करू कटि रहल छी हँ गौर से हिनका देख लियौ उएह चूना लाल छै ने लेकिन एहिमे चिन्हलियै चूना लाल उएह छै मुदा एहिमे हिनकर डुप्लीकेट मोछ नहि छै एहिमे बुढ़वा वाला दाढ़ी नहि छै दाढ़ी नहि छै। आब बहुते लोग लिखल कि नहि यौ ई तऽ जे छै से बूढ़ भऽ गेला कि हम कहलियै नहि यौ सरकार जुआने छथिन ओ तऽ रोल करै छथिन छथिन मास्टर चाभी ई बुढ़वा के रोल होय बच्चा के रोल होय कोनो भी रोल में बेचारा फिट भऽ जाइ छथिन हँ लेकिन एगो एहिमे अहाँ सबके जे छै से आ एगो चीज हिनका बारे में बताबऽ चाहब कनि खड़ा खड़ा होइयौ तऽ साइज खड़ा- साइज खड़ा हो। कनि पीछा साइज कनि पूरा देखा दियौ की भेल? साइज कनि पूरा देखा दियौ ई पूरा देखियौ साइज इएह हिनकर पूरा हाइट छनि आओर एक पैर से कनि विकलांग छथि ई हँ लेकिन फिर भी गॉड गिफ्टेड छनि जे कला हिनका रग रग में भरल छनि आओर जे भी बतबै छियै हिनका करै लेल ओ बहुत सुन्दर से ई काज करै छथिन सही बात छै सो लेकिन क्यूट दिक्कत- चूना लाल जी चंदन शर्मा जी कहते हैं so cute Chuna Lal ji Chuna Lal ji thank चलू। यू एकर की मतलब भेलै बहुत बहुत धन्यवाद अहाँके एहिके मतलब भेलै बहुत बहुत धन्यवाद अहाँके हँ आब जाकऽ भेलै मैथिली में अपना कहियौ नहि नहि कनि मनि फिसल जाइ है जुबान न नहि फिसलऽ नहि दियौ चूना लाल जी यहाँ छोट किया भऽ छी छोट अहाँ केना भऽ गेलियै जा गॉड गिफ्ट गॉड इहो कोनो सवाल भेलै सरकार नहि। भगवान के भेलै ई अथी नहि हे भगवान के नहि ओ कोनो गलत नहि बात अहाँ गौर नहि केलियै गौर नहि केलखिन ओ वीडियो में देखलखिन जे एगो में ठाढ़ि गिर गेल रहै हँ ओहिमे कलकतिया गाछ के कलकतिया गाछ के हँ हँ तऽ उएह वजह से छोट भऽ गेलखिन लेकिन एना नहि छै भगवान के देन सही छै। बात कहलियै एतबे बचपने के छियै बात भेलै सरकार से- बुझि गेलियै शेर सिंह जी कहै छथिन चूना लाल को नमस्कार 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 शेर सिंह शेर सिंह लालू प्रसाद सिंह हम्म? आपके पूरे टीम को धन्यवाद जल्दी से जल्दी वीडियो बनाकर भेजिए आब राति में कोना बना कऽ भेजू रोज तऽ भोर कऽ भेजबे करै छी साथ नहि देखै सुबह छथिन आठ सोनी बजे की लिखलखिन घनश्याम चौधरी जी सोनी जी एगो गीत सुनाइए ने बाप रे एतऽ बाप पांच आदमी छियै तकरा पांचू के कंठ छै सबके कंठ में बीज लगल छै कि सोनिये जी के आवाज अहाँके पता लगलै सोनी जी अहाँ आब सेंट्रल में आउ अपना ठोक से गाबी आब हमसब चुप भऽ कऽ साइड भऽ जाइ ये छी सोनी हमरा जी सबके नहि कोइ पूछै है नहि नहि पहिले सोनी जी के गीत गाबऽ दियौ गाबऽ दियौ कनि सुनाउ गाबियौ गाबियौ हँ गाबियौ ना गाबियौ उम्हर कतऽ जाइ छी इम्हर श्रोता बंधु देखऽ मैथिली चाहे कोनो जे है आउ सेंट्रल में आउ अहाँ पारंपरिक गीत मैथिली पारंपरिक गीत गइयौ आउ कनि आओर आगाँ खसै कऽ बीच में अइयौ अहाँ अहीं अपने महादेव अपने महादेव बसहा पर बैसल बसहा पर बैसल गौरी से डोरी धराबै महादेव हर शंभु हर दुख काटबै कोना के हर शंभु हर दुख अपने महादेव अपने महादेव चौका पर बैसल चौका पर बैसल गौरी से भंगिया पिसाबै महादेव हर शंभु हर दुख काटबै कोना के हर शंभु हर दुख बहुत बहुत अपने धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद सोनी जी जे अपने जे छै से श्रोता बंधु के सुनलियै गीत सुनलियै घनश्याम जी केहन लागल गीत यौ वर्ल्ड ऑफ एक्टिंग बुधनी और ललमुनिया का हमेशा अभिनय जब बहुत ई अच्छा है, लेकिन एक और महादेवे के पुकार कहै छथिन तऽ फेर बेचारे के दुख कोन बात के छै। हर हर महादेव लिख देलखिन, उम्हर से ओ हरा झंडा दऽ देलखिन हन। चलू। हर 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 महादेव। हर महादेव। पुदीना वाला गाना सुनाइए बुधनी जी। बुझिए। आब ई पुदीना आ आ आ करतै। चलियो। सॉरी, हमरा नहि आबैया। सुना दियौ कनि दुइयो बेर अहाँ। कान देख पकड़ कऽ हम सॉरी मांगै सुनियौ, छी। आइ ई कनि अहाँ पूरा नहि गेबै, लेकिन एको लाइन अहाँ सुनाए दियौ। नहि, जे नहि, फरमाइश रहै टूटल फूटल, कनि सुना दियौ। देखियौ, हम ई वीडियो भले बनेले छी, लेकिन चुन्ना लाल जी गाना गेले यऽ। हाँ, ये गाना यही गेले छथिन चूना लाल जी। हाँ यौ। हाँ, चूना लाल जी, अहाँ सुना दियौ। ले ले पुदीना सुन गे हसीना। एना थोड़े एक्टिंग कऽ के देखैयौ। एतऽ आइयो ने। अब तक से हेतै ना। हाँ। निकला ना निकला घर से, निकला बाहर बाहो, बेचे निकला ना निकला घर से, अरे निकला ना निकला घर से, निकला बाहर बाहो, बेचे खातिर आइल बारे, मिले खातिर आइल बारे, गाँव के के लहरवा हो, अरे मिले खातिर आइल बारे, चूना लाल लभरवा हो। आ मिले खातिर आइल बारे। हे, बस। चूना लाल हे, बाबा। याराबा। कथी काहे काहे कर छी यौ? ई कोन गीत भेलै? अपन मैथिली में एते मीठ मीठ गीत छौ, छोड़ि कऽ लभरवा फभरवा वाला ई जा सब तऽ कहलकै पुदीना आ आ आ। किया तू आइल मिले रे, ससुराल जा रहे वाला। भीतर समान हमर हिले रे, किया तू आइल मिले हो, भीतर समान हमर हिले हो, देखता से हमर थुर दता तोहरा दहिया रे, जोरे बदर खसुआ आ जेतो हमर साउस रे। अरे। नहि नहि, ई सुनियौ, ई कोन गीत भेलै से हम कहै छी तकर ध्यान। ई की केलकै जे पुदीना वाला गीत के बजाय रीमिक बना देलकै। एहिमे म्यूजिक रहबाक चाही, झिक झिक ढक झिक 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 झिक, आ ई एकदम धऽ कऽ कविता बना देलकै। जेहो सुर राग छलै सबके काटि कऽ ई गाबि देलकै, जे छै से अपन रीमिक कऽ देलकै। चलू, बढ़िआँ। दो बहू और सास के लड़ाई पर वीडियो बनाइए। वाह, जरूर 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 बनतै। ससुराल जा रहे वाला गीत ढोरबा जी सुना दियौ। बाप रे, ई ससुराल जाय वाला वीडियो लेकिन बड़ा वायरल भेलै यौ, बहुत अपने सब। सुनाइयो ने। बुधनी जी आप बहुत खामोश है। हाँ, एकरा सर्दी भऽ गेलै हन, बुझलियै? कादो तबियत खराब यऽ यौ, फीवर लागलै ताहि दुआरे। हाँ, कादो में जे गेलै धान रोपै लए ने, सो खुमारी लागि गेलै। अहाँ सबके सेवा में उपस्थित रहै छी हमेशा, सर्दी बरसात। कनि ससुराल जा रहे हैं वाला गीत कनि सुना दियौ ढोरबा जी। धलियो कनि, धलियो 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 कनि। कथी धऽ लेबै? ससुराल जा रहे हैं, आहा। सुरसुराल जा रहे हैं, ओहो हो। ससुराल जा रहे हैं, ओहो। ससुराल जा रहे हैं। अरे रामपुर से आगे है, श्यामपुर के पीछे है, बीच में एगो पड़ता है नहर। नहर। अरे का बताए भैया हो, का बताए भौजी हो, मौगी के उठल या लहर। अरे बुधनी के उठल है लहर। अरे बचपन में उससे मिलने गया था, रास्ता भटक गया है। आँय। ससुराल जा रहा है, ससुराल जा रहा है, ससुराल जा रहा है, ससुराल जा रहा है। देखियौ। ससुराल वाला वीडियो, हाँ, ससुराल जी ए वाला वीडियो जे सुना रहल छी गाना, ई रिलीज भऽ गेलै। ससुराल जा रहे वीडियो के नाम छलै हन, बहुत बढ़िआँ ओ चललै। अच्छा, सबसँ मेन बात अहाँ अपने सबके बतेनाइ बिसरि गेलहुँ कि अखन चौड़चन पर्व के वीडियो हमसब बनेलहुँ यऽ, 9 आओर 10 तारीख के रिलीज हैत। A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy आओर मिथिला कॉमेडी सेंटर, ई चारू चैनल पर में रिलीज हैत। बढ़िया बढ़िया वीडियो हमसब बनेलहुँ हन, अपन घर पारिवारिक आओर पूरा भक्तिमय वीडियो छै चौड़चन पाबनिके, तऽ अपने सब जरूर देखब। चौड़चन अखन पाबनिके, विश्वकर्मा पूजाके, आनन्द पूजाके आओर जितियाके वीडियो, एहि महीनामे जतेक पर्व त्योहार यऽ या अपना मिथिलाञ्चलमे जे भी मनाओल मनाबऽवला पर्व अइ, सबके वीडियो बनेलहुँ। अपने सब जरूर एहि वीडियोके आगेसँ आगे बढ़ायब आओर कमेंटमे लिखब अपने सब जे केहन लगल वीडियो, कोन कोन वीडियो। चौड़चन के 9 और 10 तारीख के रिलीज है ए एम फिल्म प्रोडक्शन पर में। विश्वकर्मा पूजा के लगले अइ वीडियो, विश्वकर्मा पूजा के, आनंद पूजा और जितिया, चारू पर्व तऽ एके साथ छै ने, इएह महीना में हेतै, भादो में ही। तऽ अपने सब जरूर वीडियो के लाइक शेयर करब, बहुत मेहनत से वीडियो तैयार कयल गेलै हन। आ चौड़चन पाबनि के ढेर सारा शुभकामना से दऽ रहल छी। हँ, चौड़चन पाबनि के तऽ अखन शुभकामना हेबे टा करतै। चौड़चन के एकटा गीतो भऽ जायके चाही। हँ, चौरचन पाबनि के जे गीत गेलखुन हन एहि वीडियो में गेलखिन हन ई बुधनी जी। बुधनी जी से कमाल कऽ देलखिन हन चारि चांद लगा देलखिन हन गीत गाबि कऽ तऽ चौरचन के दू लाइन सब दू लाइन में कहबनि जे हिनका अपना हँ, सुनेथिन सुना जे दियौ। गेलियै श्रोता हन बन्धुके से सुनैयौ बला ठीक। हूँ आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना यो चौरचन होइ छै ना अंगना गम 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 कैना ओहो चौरचन होइ छै ना अंगना गम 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 कैना आजू मिथिला में घरे जाने पावन होइ छै ना आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना केला और सेब के अर्घ हम चढ़ेबै ओ लाय और सेब के अर्घ हम चढ़ेबै छाछ भर दही अर्पण करबै हाँ छाछ भर दही हम अर्पण करबै बुआ पकमनमा से भरल टोपबा आयो पुआ पकमनमा से भरल डलवा आजो मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना आजो मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना आजो मिथिला में घरे घरे चौरचन होइ छै ना केहन लागल अपने सबके वीडियो अपने सब कमेंट में जरूर लिखने चलू कि केहन लगैया अहीं सबके मनोरंजन करे के खातिर इंटरटेनमेंट करे के खातिर हम सब ए वीडियो बनेलहुँ हन चौरचन के विश्वकर्मा पूजा के आ ओहिके बाद अखन ई आनंद पूजा जितिया सब वीडियो बनेलहुँ हन अपन मैथिली एक के आदमी जते पारंपरिक पर्व यऽ शिवम पंडित जी बहुत देर से परेशान छे जे आप लोग किस जिला से है आप लोग कौन जिला से हैं दरभंगा जिला घर है समझे आ कोन बात के डर है नहीं बात के ई डर है कि कहियो ना हम नहीं कहब ओहिसँ आगे क्या हाल है बुधनी जी वेरी गुड रामशंकर पासवान जी अहाँके कहलखिन हँ वेरी गुड बहुत बहुत धन्यवाद अहाँके ओ एकर मतलब की भेलै वेरी गुड आब हम तऽ इंग्लिश नहिए पढ़ल छी नीक तैयो हम बाजि पिता दै छी, बेटा बहुत बहुत में धन्यवाद अहाँके बैर चाचा ने दोस्ती पर एक फिल्म दे पिता बेटा में बैर आ चाचा से दोस्ती ओहो पिता और मतलब पिता और पुत्र के रहते मतलब की की रहते बैर रहते मतलब बैर बाप रहतै। बेटा में दुश्मनी और चाचा से दोस्ती रहते अच्छा वाह होइ छै ऐसन ई गाँव में कतेक बढ़िया अहाँ कहलहुँ हन स्क्रिप्ट यौ अहाँ सबके दिमाग में और कोनो कोनो बात अगर हुए श्रोता बंधु दर्शक बंधु सब अगर अहाँ सबके दिमाग में कोई कॉन्सेप्ट हुए कि एहि पर वीडियो बनायल जाए तऽ अहाँ सब बताउ और हम सब कोशिश करबै कि ओहि पर नीक से नीक वीडियो बनाबी हाँ। ई बहुत बढ़िया चीज कहलखिन हाँ, हन बहुत नीक कि पिता और पुत्र में यानी कि दुश्मनी रहते और चचा से जे छै से रहते जे दोस्ती कि अखन रियल के सच्ची घटना हो रहल छै अच्छा एगो वीडियो अखन रिलीज भेल हन काल्हि वीडियो रिलीज भेल छलै हन पेट्रोलवे में चलि गेलै सारा गोर लगैया गोर लगाय के पाइ सब पेट्रोले में खर्चा भऽ गेलै ओ वीडियो केहन लागल अपने सब कनि लिखू तऽ जे जे आदमी देखलहुँ हन ओहिमे ससुरारिसँ हिनका गाड़ी मिलै छै आ ओ रस्तेमे धोखा दऽ दै छै पेट्रोल खतम भऽ जाइ छै आ जे गोर लगायके पाइ रहै छै सब पेट्रोलेमे लागि जाइ छै ओहिमे की सब नीक लागल आ ओहिमे नीक की लागल कॉन्सेप्ट बढ़िआँ लागल अखन पेट्रोल कते महंगा भऽ गेलै हँ। हमसब ओहि सब चीज ओहि पर पेट्रोल केलहुँ हन। महंगाई पर छै ओ पेट्रोल महंगाई आ दोसर चीज छै कि आदमी खाली सासुरमे रहै छै जे गाड़ी लऽ लिअ गाड़ी लऽ लिअ आओर पाइ रहबे नहि करै छै मोटरसाइकिलमे तेल भरबैके तऽ जब सारा चीजके क्षमता वएह कहै नहि छै जे हाथीके खुआबऽके जब घर पर रहए सामर्थ्य तखने हाथी बान्ही तेनाहिते अगर अहाँ पासमे अगर ओहि तरहक छै अथी तखने अहाँ गाड़ी लिअ आब गाड़ी मिल गेल सासुरसँ आ तेल भरबै लए अहाँ इएह नहि आ ठेल कऽ गाड़ी अनबै तऽ गड़बड़ा जेतै बुधनी जी के बारे में बहुत आदमी लिख रहल छथिन कि बुधनी जी चुपे चाप छथिन बैसल किछु बोलै नहि छथिन आब की कहिए सर्दी भऽ गेलै बाजियौ हन हँ, उचिते नहि कहतै बैसल अछि अच्छा अपना सब गोटे अथी मतलब कनि चुप यौ आ कनि हिनका बजऽ दियौ कनि बाजू बाजू आब बाजू अहाँ अपना से बाजू, बाजू। आब अहाँ कनि जे छै से हिनका से मन गप के करियौ। बात के पूरा करियौ पूरा मन के जे जे भी लीलवा छै हम चाहै छी कैमरे आगे कऽ दियै लियौ एक एक कलाकार पर हम जे छै से फोकस दिअ ला चाहै छी एक एक पर दिअ फोकस हम चाहै छी अपन मुंह काटि के एकर गर्दन जोड़ि दियै ई दुनू गोटे के हम अनै छी पहिले लिअ। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे हमर सबके वीडियो देखै छी। और अहाँ सबके इएह कहऽ चाहै छी कि देखै छी हमर सबके तबियत खराब भऽ जाइए, बहुत मेहनत करऽके बाद एकटा वीडियो तैयार करै छी। दिन राति मतलब बहुत इतना ने मेहनत करै छी कि एकटा वीडियो तैयार हो पबै। अहाँ सब कहैत होबै कि जे 10 मिनट लागै छै देखैमे, तऽ 10 मिनट 12 मिनट या आधा घंटामे वीडियो तैयार हो जाइत होतै। एहन कोनो बात नहि छै। एगो वीडियो तैयार करैमे कमसँ कम 5 5 6 6 घंटा लागि जाइ छै। आओर हमर डायरेक्टर साहबके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, जब तक हिनका मन लायक वीडियो नहि भेल, शूट नहि भेल, तब तक ओके नहि करैत रहै छथिन। सुनलियै सरकार? आब ई कहियौ कि मोन लागि की रहतै? कलाकार सब जब एते सुन्दर सुन्दर रहतै तऽ डायरेक्टरके कहीं खराब लगलै हन? मुदा एहि दुआरे बेर बेर टेक कयल जाइ छै, बेर बेर एहि दुआरे ओकरा दोहरायल जाइ छै जे कलाकार सब एहन एहन हिनका पासमे कला छै कि हम चाहै छियै जे असली कला निकालि कऽ ई थारीमे देथुन। हम नहि चाहै छियै कि जे दहीके ऊपर मच्छर बैसल वाला ओहिमे रहै। हम चाहै छियै कट्ठा काटि कऽ दहीके निकालै तोरसँ। आ उएह जब थुम्हा दै छथिन तऽ अहाँ सब सटाक से घोंटि लै छियै ओकरा। बहुत जगह अहाँ सब कॉमेडी वीडियो देखने होबै। अपना मिथिलांचल में तऽ बहुत ढेरो सारा चैनल छै जे पर रंग बिरंगक कॉमेडी आबैया, लेकिन सबसे ज्यादा मेहनत करऽ पड़ैया तऽ हिनके ओतऽ। आओर सब जगह तऽ मेहनत नहिए पड़ैया, देखबे करै छी कतेक फर्क होइ छै। तऽ ताहि दुआरे कहै छी कि अपना सबके यहाँ जे वीडियो बनैया, हर वीडियोमे एक ने एक संदेश छुपल रहैया, तऽ अहाँ सब देखू। आओर ओहिमे मुदा ओ संदेश के केना पता लगतै? जब ओ वीडियो के अपने सब पूरा पूरा देखथिन देखबै, तब, शुरू हाँ। से अंत तक देखबै तऽ कहानी के पता लगतै जे ई कहानी कोन अथी पर आधारित छलै। हाँ, सही बात छै। तऽ ओहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि पूरा वीडियो देखियौ। अगर ओहि सबमे देखियौ, हमसब तऽ बनाबै वाला छियै, बना दै छियै, बस भऽ गेल, अहाँ सबके बीच अपलोड कऽ देलियै, अहाँ सब देखैत रहू। लेकिन ओहिमे की गलती छै, की सही छै, ओ सब तऽ त्रुटि अहें सब निकालबै। तऽ ओहिमे की नीक लागै, केहन आओर अच्छा हेबाक चाही, की कमी छै, की नीक लागै, तऽ ओसभ अहाँसभ जरूर कमेन्टमे लिखब। आ जेना अहाँसभ अभी कमेन्ट केलहुँ हन कि बाप बेटासँ लड़ाइ आओर चचासँ कथी कहै छै दोस्ती, ई तऽ मतलब हर जगह हर गाँवके रीतिए रिवाज छै कि अपना आदमीसँ लड़ाइ झगड़ा रहै छै, लेकिन पड़ोसीसँ देखबै ने तऽ बहुत गहरा रिलेशनशिप, बहुत गहरा दोस्ती रहै छै। तेहन कभी भी नहि हेबाक चाही। एकटा बात छै ने, अपने तो अपने ही होते हैं, लाख कोशिश करबै लेकिन दूसरा वाह, आदमी नहीं है। कतेक सुंदर बात अपना ही कहलखिन। अपना है, अपने तो अपने अपने होते होते हैं, हैं। लेकिन ई समझऽ के फर्क छै। देखियौ, अगर जब ज्ञान नहीं रहते तो नहीं समझते आ दोसर से दोस्ती कऽ लेते और अपना से दुश्मनी। लेकिन सब बात के छोड़ के एक एगो बात निकले छै, अपने तो अपने होते आब ई हैं। अपने अपने केना होइ छै जे अपने ही तो अपने होते, आखिर केना होइ छै, जे हम अहाँके एग्जाम्पल दऽ कऽ बता रहल छी। जेना अपना सब पूरा परिवार छै, लड़ाइ झगड़ा भऽ गेलै, ठीक, लड़ाइ झगड़ा भऽ गेलै, दोसरा आदमीसँ हमरा बहुत दोस्ती है, हुनका बेर मौका पर पैसा चला दिए, कोइ सामान लेन देन करिए, तऽ हुनकासँ बहुत अच्छा दोस्ती रहतै। आ जब कोइ मुसीबत पड़तै ने हमरा, तऽ हमरा घरेके आदमीसँ लाखे दुश्मनी रहतै, तऽ हमरा घरेके आदमी सहायता करतै आओर पड़ोसी हमरा नहि सहायता करतै। एकटा ई बात भऽ गेल। दूसरा ई भी बात भऽ जाइ छै कि जब तक हुनका अहाँ देबै, जब तक हुनका दै छै, जब तक अहाँसँ दोस्ती, तभिए तक दोसरा आदमी होइ छै। आओर अपन आदमी हर मुसीबतमे, हर दुख सुखमे। पराया आदमी तऽ खा लेत, तुरंत उल्हना दऽ देत, तोर कथी जानै छौ, कुछो नहि, तू तऽ एना छै। लेकिन अपन घरके आदमी, अपन माय बाप, अपन भाय बहन नहि जल्दी कहै छै, नहि जल्दी ककरो ताना देलक। ताहि दुआरे अपने तऽ अपने होते ही है। लास्टमे हमसभ ई वीडियोके एतेक नीकसँ सजा कऽ बनायब, एतेक नीकसँ जे अहूँसभ याद करब कि सही बात छै, अपना आओर गैरमे की फर्क छै। बेटिंग राजा जी एगो कोन दिन छलाह हन, आ ओ शुरुए वाला ओकर नाम नहि हुनकासँ ठीक पड़ल। ओ कहलखिन जे पेट्रोल वाला जे छलै अहाँके, सुनियौ गौरसँ सुनियौ, लिखलखिन पेट्रोल वाला वीडियो बड़ा सुन्दर लागल, बड़ा नीक लागल। ब्रिटिंग राजा छलै कि की नाम रहै हिनकर, हैया फेरसँ पढ़बै। कथी रहै, बीटिंग राजा, बहुत अच्छा था पेट्रोल वाला वीडियो, लेकिन अहाँ से अनुरोध यऽ कि पेट्रोल वाला वीडियो छौ तऽ माचिस हटा कऽ राखब, नहि बारबै, नहि तऽ धराक से आगि धो लेतै, कियाकि वीडियो छै पेट्रोल वाला। और के छथिन लाइव बहुत दिन के बाद आया है, इंतजार था, देखने में बहुत अच्छा लगता है, श्री कामत जी। कामत जी बहुत बहुत धन्यवाद। और अहाँके हम नहि धन्यवाद देब, ललमुनिया के मुँह से दिया, तहे दिल से शुक्रिया दियौ अहाँ, बहुत दिन के बाद अहाँ। बहुत बहुत धन्यवाद। हम इएह कहि रहल छी जे हम बहुत दिन पर सहिए हमसब एलहुँ, लेकिन अहाँ सबके जे दुलार दुलार प्यार भरल रहतै तऽ अहिना हमसब जे छै से आबैत रहब। आओर अहाँके तहे तहे दिलसँ हम शुक्रिया यादा करै छी। अरे वाह, हाँ, कह देथिन ई लास्ट किया में लेट जाएगा। भऽ गेलै अबै मे बुझलियै नहि? हमें आना तो था यहीं पे, लेकिन बहुत देर हो गई आते आते, इसलिए हो गई। जो ई आबै छलखिन रिक्शा से, दरभंगे के छथिन ने, समझ रिक्शा के पंचर जाबै भऽ गेलै, ओकरा बनबैत बनबैत आइ एते देर लागि गेलै हँ। जब तक कहने छै अंधेरा भऽ मंजिल तो गेलै। मेरी यही थी, लेकिन बहुत देर हो गई आते आते। खैर अहाँ सब एनाहिते मोबाइल को लंबा करके रखिए। सरकार देखियौ, मेन ई चक्कर जे पड़ै छै, एकरा जे अगर एना अहाँ चाहै छियै जे हम एना कऽ कऽ रखी, हँ लिअ एक बेर हिनका कमेंट के पूरा, एना हिनका मोन छै जे हम एना कऽ कऽ रखी, इएह ने यौ? लेकिन एना कऽ कऽ जे रखबै तऽ सब आदमी के देखै छियै मूड़ी कते बीच मे घुसबै छै, तैयो नहि जाइ छै हमर। आ दू नहि तीन हो गो के तऽ पबैया। कटिए गेलै, कटिए गेलै, देखलियै? ए ए हे। आ पीछा ना। एना मारि फँसि जेतै, बुझलियै? मोबाइल कोनाहिते करऽ दियौ, मुँह कटि गेलै। मजबूरी है जे हमर सबके ओना करऽ पड़ै। डेंजर राजा लिखलखिन, फोन को सीधा रखिए। डेंजर राजा जी। यौ। यौ डेंजर अहाँके राजा नाम जी। सुनि कऽ तऽ हमरा डरो लागऽ लागल। डेंजर राजा जी, एक बेर अपने जे छै से आब कहियौ जे ई लंबा रखलियै फोन तऽ केहन लगै छै? एके दू आदमी के मुँह फोन देखबै को कि सब सीधा आदमी के रखिए। देखियौ। ढोरवा का जोड़ी ललमुनिया और बुधनी दोनों के साथ अच्छा लगता है। अच्छा। शाबाश। केकरा कहले चावस? हिनका सबके। अच्छा। जे हमरा सबके जे बेचारा धन्यवाद कऽ रहल छथुन आ जोड़ी के जे सलामत कहि रहले हँ। सलामत कहाँ केलखुन हन अहाँके? की कहलखिन तऽ गाय अहाँ तऽ कहलखिन कि अहाँके सबसँ बेकार लगैया जोड़ी। से कहलखिन। बड़ नहि, ईमानदार ई बात छै अगर यौ। नहि कहबै, एते तारीफ करबै तऽ लोक भागि जेतै, फेर एक्टिंग केना हेतै? नहीं यौ, हम सब अहाँके सेवा में उपस्थित छी रहब। हम चाहे जहाँ भी मुजफ्फरपुर जाए। बिहार से विवेक राजा। ढोरबा जी, आप हमें बहुत अच्छे लगते हैं। मुजफ्फरपुर से है, बिहार से है। यौ, मोबाइल लंबा कऽ देलियै, आब केहन लगै छै मे? विवेक जी, नमस्कार। घनश्याम जी कहै छै, सबके भेल बियाह रे मंगला वाला गीत है यौ। हँ। एना मे मूड़ी कटै छै। सीधा कऽ दे। अच्छा कहियौ तऽ, ई लंबा जे मोबाइल के लिए सही छै कि ओनाहिते पहिले जकाँ ठीक छलै हन? बहुत अच्छा वीडियो बनाते हैं। सबके भेलै। एक कथी के दूर करके रखिए आ सब आ जाओगे। अच्छा। अरे बाप। दूर करके रखे। हायो, अहाँ मोबाइल दोकान वाला छै की? नया नया टेक्निक बतबै छी हमरा सबके। दूर कऽ के रखू तऽ सब एबै। चलू, चल चलिए तऽ, दूर चलिए तऽ। सबके भेलै बियाह रे चुनलाल, आय हाय। तोहर जरल छौ कपार। आइयो नहि। रे कहले बरम बाबा के कोबला, एहि बेर लागि जेतौ जोगार। कटि गेलै। रे कहले भोला बाबा के कोबला, एहि बेर लागि जेतौ जोगार। सबके भेलै बियाह रे चुनालाल आ तोहर लागल छौ ए तोहर फूटल छौ तोहर कपार। लागल छौ जोगार। से कहियौ। आ सबके भेलै बियाह रे चुनालाल, तोहर लागल छौ जोगार। कहाँ? आ कहीं बुधनी के I love you रे। हैं? तोरा लागि जेतौ जोगार। तोरा लागि जेतौ जोगार। सही में? डर लागै छै। एकरा डर होइ छै ढोरबा से कहीं। नहीं, ठीक नहीं हमरा। इधर किया कहते? नहीं, नहीं, नहीं। दुनिया के कहते। हे, एते दूर भऽ गेलै तऽ कमेंटो ने पढ़ाई देतै तब। वएह एते ने कहै छी। उएह तऽ कहली, ई सब वैसे घुमा जाने दीजिए। ई घुमा देलखिन ई सब तते ने मोबाइल के, कहलखिन जे इम्हर घुमा दियौ यौ। एन तऽ ठीक छै यौ। ओना ओते दूर चलि जेबै तऽ ई अक्षर पता लगतै? केना पढ़ाइ? डेंजर राजा छलखिन कि के छलखिन यौ? कोन राजा नाम छलै यौ? डेंजर राजा। यौ डेंजर राजा, माफी चाहब अहाँ से, ओना में हम अपने चलि गेलियै आ मोबाइल लऽ कऽ फंसा देलियै। लंबा करे के चक्कर में मुँहो कान कटि गेलै हमर। डेंजर राजी से कहै छियै और कि यहाँ बुधनी के बियाह होतै तऽ अहाँ बाजा लऽ कऽ एबै। सूरज मतलब बहुत अच्छा है। सूरज, पेट्रोल वाला गाना सुनाइए बुधनी जी, पेट्रोल वाला गाना। आ पेट्रोल वाला। कहाँ से छलै यौ सुरता? पेट्रोल वाला गाना, यानी कि हिनका अहाँके गाना ठीक से बहुत रहू ना। लोक के पसंद छै। पेट्रोल वाला गाना। हँ, भुकाबे वाला जे माय के जे अहाँ फोन केलियै। हँ, केहन कऽ लेला जमैया पगला। पगला पगल पगला ना। जमैया केले माथाई भूका कथी छै? हाँ, पगला जमैया छौगे माथाई। केहन पगला जमैया केले माथाई भूकाबै छौ, केहन पगला जमैया केले माथाई भूकाबै छौ, पेटरल खतम भेलौ गरिया ठेलाबै छौ, पेटरल खतम भेलौ गरिया ठेलाबै छौ, पगला जमैया केले माथाई भूकाबै छौ, पगला। कोन समय में गीत चलै छै, कोन समय में जब एक लड़का के दहेज में गाड़ी मिलै छै आ ओहि गाड़ी पर में विदा कऽ के अपन कनिया के गाम लऽ जाइ छै आ रास्ते में पेट्रोल खत्म भऽ जाइ छै आ ओ लड़का जे छै से बेर बेर हुरकुचै छै लड़की के दुल्हिन के दुल्हा हुरकुचै छै कि अहाँके केहन माय दऽ देलक, अहाँके माय गाड़ी केहन देलक, अहाँके बाबू केहन ठकि लेलक कि गाड़ीमे तऽ पेट्रोल छैहे नहि। तब ओ दुल्हिन कहै छै कि आइयो गाड़ी ने हमर बाबू दहेजमे देलक, पेट्रोल तऽ अपने ने भरैतियै। आ तब दुनूके झंझमन जब होइ छै तब दुल्हिन फोन करै छै अपना मायके, तखन के गाना। हँ, कि देखियौ, केहन आब के- पगला जमैया के ले माथा ई भुकाबै छौ आ पेट्रोल भेलै खतम, ई गाड़ी ठेलबाबै छौ आ ई बेचारी गाड़ी ठेलै छै आ ई हैया ई छोड़ा के देखियौ हे, आ ई की मुड़ी कहै? मुड़ी मुड़ी ऊपर हे, पूरा मुँह लऽ जइयौ तब तक ये? इएह दुल्हा बनल रहै छै जे हँ जे गाड़ी जे छै से ल। आ फेर अहाँ कथी कहै छियै फोन पर यौ? ओतऽ पर हम कहै छियै। हँ, की कहै छियै? सुनैयौ। आ मुँह आगे सासुजी कऽ। कहै छथुन कि जे हँ, हँ, मुँह आगू कऽ। नेमहान हँ तेल तेल जे कहै छियै तऽ गोर लगाइ बहुते भेटल हन, हूँ हूँ वएह पाइ से तेल भरबा लू। हँ तऽ गाना के माध्यम से हिनका हम समझबै छियै की की कि 35 रुपया साचा देलखुन पाँचा जा, घबरा हँ। गेलियौ। अरे 35 रुपया चाची देलखुन पाँचा, चाचा बना सौआ, 35 रुपया चाची देलखुन चाचा पाना सौआ, पेट्रोल बे में खत्म भेल सारा गोर लगौआ, पेट्रोल बे में खत्म भेल सारा गोर लगौआ। अरे 35 रुपया चाची दलखुन चाचा पाना सौआ, 35 रुपया चाची दलखिन चाचा पाना सौआ, पेट्रोल बे में खर्च भेल सारा गोर लगौआ, पेट्रोल बे में खर्च भेलै। पूरा गोर अच्छा, यानी ई कहू- पेट्रोले में सब खर्चा भऽ गेलै। तऽ ई कहू बेटी वाला आइयो। गाड़ियो देते ते महग आ आइयो पेट्रोलो के लेकिन खर्चा बड़ा केना? विचित्र लीला छै, सरसो तेल के दाम से है, तऽ? पेट्रोल के दाम से है, यानी हर चीज में तऽ आगे लागल छै, कोना जीते गरीब आदमी? आइ से तऽ नीक हेतै जे बियाह दान में से साइकिल आब अहाँ लऽ आब लिअ, की गाड़ी कहू, नहि लियौ। एहि सरकार में ई स्थिति रहतै तऽ केना आदमी जेतै? ई सरकार में आदमी कते सोचने छलै कि सरकार एहि सरकार में सस्ता हेतै, ई सस्ता हेतै, ई सस्ता हेतै, एना होतै, ओना सब हेतै। चीज महगे आ भऽ हमसभ गेलै। की केलियै हन बुझलियै? इएह सब चीजके, सामाजिक चीजके देखैत एगो वीडियो बनेलियै हन। अपने सब ए एम फिल्म पर मे इएह चैनल पर वीडियो रिलीज हैत। एहिमे ई कोढ़िया रहै छथिन आ कोढ़ि भऽ कऽ ई कहै छथिन कमायब नहि, खटायब नहि। तऽ हिनका पत्नी कहै छनि जे आइयो किया नहि खट कमेबै खटेबै? तऽ ई कहै छै जन्मसँ लऽ कऽ मरण तक तऽ सरकार देबे करै छै तऽ कमेबे कऽ ले, कोटामे चाउर देबे करै छै, हँ, बच्चाके स्टाइफन भेटबे करै छै, बापके वृद्धा पेंशन भेटबे करै छै, धियापुता भेलै ओकर जन्मवला पैसा भेटबे केलै, शौचालयवला पाइ भेटबे केलै, 12,000 आवास मिलबे इंदिरा करै। आवास भेटबे केलै, तऽ सब पाइ जब दाही- दए रहल छै, दाहीवला रौदीवला सब पाइ आबिए रहल छै, तऽ कमाइके एहिमे कोन जरूरत छै? एहिपर हमसब वीडियो बनेल, बहुत बढ़िआँ थीम अइ, बुझलहुँ? तऽ अपने सब जरूर ई वीडियोके देखब। आओर एखन भऽ गेलै हन सरकार तरह तरह योजनासँ किछु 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 प्रलोभन दऽ कऽ आदमी सबके एहन एहन बना देलकै हन कोरिया कि आदमी घर पर बैसल रहै छै आ कहै छै कमाइके कोन जरूरत यऽ। गेल आ कोटामे से एक बोरी चाउर आ एक बोरी गहूँम लऽ अबै छै, महीना भरि खाइत रहतै तऽ कमाइके कोन जरूरत छै? लेकिन अपन कमाइ पर अहाँ आगे बढ़ि सकै छी, केकरो दोसरके देला पर अहाँ आगे नहि बढ़ि सकै छी। ओ कहिया योजना छै, कहिया नहि छै, की हेतै नहि हेतै, ताहि दुआरे कमाउ खटाउ आ सब आदमी आगे बढ़ू। आ अपने कमाइ पर फुटा नहि कऽ सकै छी। वर्ल्ड ऑफ एक्टिंग एक ऐसा एक वीडियो बनाइए जिसमें ढोरबा की एक घरवाली और एक घरवाली चूना लाल, कतऽ चलि गेलै यौ? चूना लाल की, चूना लाल की रखना। हँ हँ हँ, हिनकर पढ़बै। वर्ल्ड ऑफ एक्टिंग वाला लिखने छथिन एक वीडियो बनाउ जिसमें ढोरबा की एक घरवाली और एक घरवाली चूना लाल की रखना और लालमुनिया को सास बनाना और दोनों में लड़ाई करवाना। सरकार दियादनी भेलै। अपने एके गो बात कहब, घर घर में महाभारत चलि रहल छै, अहाँ तऽ लड़ाई करेबै? साउस पुतोह में तऽ अनेरे देखै छै झाड़ू बर्तन बासन सब उठि रहलै हन। अहाँ चाहै छियै जे ई दुनू के जे अथी बना कऽ तब जाकऽ लड़ाई, एगो एकर घरवाली, एकर घरवाली, यानी दू गो पुतोह आ एगो साउस। साउस के मुँह देखियौ तऽ ई बुझाइया कोनो एंगल सँ साउस? देखियौ तऽ मतलब ये भी हाँ। आ पाउडर बे में चलि गेलै सारा गोर लगौआ। ई मेकअप जे छै ई मेकअपे में सब गोर लगौआ खत्म भऽ जेतै। सोनी जी, लाल साहु। सोनी जी, जी। अहाँ नहि कहलियै एहिमे जे की मतलब दूल्हा केहन अहाँके चाही की केना, एहिमे कहि दियौ ने। अगर देखियौ एहिमे कते आदमी जुड़ल छथिन। तऽ एहिमे केओ कहथिन तऽ नहि प्रपोज करथिन। मतलब प्रपोज किया हेतै? एहि कोनो प्रपोज डे छै? हँ, अहाँके देखू सोनी केहन जी के दूल्हा एखन चाही, शादी केहन नहि भेल यऽ, अहाँ सब केहन लड़का चाहै छियै? जे आब- अहाँ सब नहि चाहै छियै सोनी जी। लाइक करथिन तखने ने। सोनी जी केहन लड़का चाहै छियै? श्री अहाँके तऽ कामत जी शादी कहै नहि छथिन भेल। नंदी भौजी चौक तिस्याही के शिवानंद कुमार के फरमाइश पर जितिया वाला गाना सुनाओ बुधनी जी। बुझियौ। बाप रे, अपन एड्रेस पता गांव घर ब्लॉक सब कहि देलखिन हन ई। सुनाइयो। जितिया वाला गीत जे छै, देखियौ जितिया वाला गीत तऽ बहुत एकदम भरगर गीत छै की यौ? हाँ, हमरा हमरा अबै, हमरा अबै है। कहियौ तऽ। जीता था जिस जितिया पाबनि बड़ भारी, अथी गाना। आ पुता के ठोकि के सुतेलहुँ, धिया पुता के ठोकि सुतेलहुँ, अपने खेलहुँ भरि थारी, जितिया पाबनि बड़ भारी। चलू नहि हम सुना दै छी एक दू लाइन। सुना दियौ। सुना दियौ अपन सुर में। सासु हे बौआ हमर दुलारू, हम तऽ जितिया करबै ना। सासु हे बौआ हमर दुलारू, हम तऽ जितिया करबै ना। पुतहु जुतिया पाबनि अछि भारी, कोना कऽ जितिया करबै ना। पुतहु हे जितिया पाबनि अछि भारी, कोना कऽ जितिया करबै ना। सासु हे विधि अहाँ बतेबै, हम तऽ जितिया करबै ना। सासु हे विधि अहाँ बतेबै, हम तऽ जितिया करबै ना। पुतहु हे निर्जल होइ छै उपास, कोना कऽ जितिया करबै ना। पुतहु हे निर्मल होइ छै उपास, कोना कऽ जितिया करबै ना। सासु हे निर्जल रखबै पास, डाला मोड़ के सजेतै ना। सासु हे निर्जल रखबै पास, डाला मोड़ के सजेतै ना। पुतहु हे रखू पास, डाला हमें सजा देब ना। पुतहु हे रखू पास, डाला अहाँके हम सजा देब ना। सासु हे की हम मांगब जितमाहन से, अहाँ एक बेर ता बाजू ना। सासु हे की हम मांगब जितमाहन से, अहाँ तऽ हमरा बताबू ना। पुतहु हे बौआ के खुशी आनन्द, आरो आरो दीर्घ आयु मांगबू ना। पुतहु हे बौआ के खुशी आनन्द, आरो दीर्घ आयु मांगबू ना। सासु हे बौआ हमर दुलारू, हम तऽ जितिया करबै ना। हे, हे, सासु रुकू, रुकू, हे रुकू। आँय? आबि गेलै बरतोहार, आबि गेलै। की भेलै यौ? बरतोहार एलै, बरतोहार एलै। हँ। केने केने? इम्हर कहलखिन जे पघारी बियाह करबै। पघारी? की करै छै लड़का यौ? घनश्याम जी कहलखिन पघारी बियाह करबै। लड़का की करै छै? महींस छै ओकरा? हाँ, दूध बट बट पियती लेकिन भुल्ली महींस चाही ओकरा खुट्टा पर। भुल्ली महींस जेकरा पास हेतै ओहे बुढ़ी घर जिला के ताली मार दियो बेचारी, अच्छा गीत गेलखुन हन। वर्ल्ड ऑफ एक्टिंग बोल रहे हैं क्लास कि में। इसमें बोल रहे हैं कि वर्ल्ड ऑफ एक्टिंग कथी छलै बुधनी जी को? अच्छा, बुधनी जी को कभी बुढ़िया के रोल में लाइए कि हम अहाँ बता छी। बुधनी जी के जे छै से बुढ़िया के रोल यौ, जुआन के अहाँ बुढ़िया, बुढ़िया के जुआन बनबऽ चाहै छी, इएह कलयुग में होय। जरूर लाइब, किया नहि, जब अहाँ सबके फरमाइश ये तऽ हम जरूर अगिला लायब। भविष्य के आब देख रहल कोई छथिन। कहै छै कि ढोरबा के मौगी बना दियौ तऽ ई मनसा बनि जेतै मौगी आ मौगी बनि जेतै मनसा। हाँ, एकटा वीडियो नहि केने रहै छै चुनाव के, जे चुनाव अफसर भऽ जाइ छै तऽ हम हिनकर मम्मी बुढ़ापा में बनल। कहलियै। एगो दिल छै आर दूगो जान वाला गाना सुनाइयो डेंजर राजा जी अहाँ के जे छै से ओतऽ से हवाला देला हन। खाली अहाँ सुनबै यौ सरकार। एगो दिल छै आ दूगो जान। एक गो दिल छै दू दू गो जान। आउ एक्टिंग कऽ के देखैयौ कनि। हाँ, हँ। आ एक गो दिल छै दू दू गो जान के करा रखबै हे भगवान। एक गो दिल छै दू दू गो जान हाँ हाँ के करा रखबै हे भगवान। अरे बुधनी तोरा पर मारै छौ, अलल मुनिया तोरा से प्यार करै छौ, अरे आफत में फंस गेलौ परान। एक गो दिल छै दू दू गो जान आ के करा रखबै हे भगवान। सही बात कह रहल, एगो दिल छै दू गो जान छै, एगो I love you कहि रहल छै, एगो किछु कहि रहल छै, बेचारा के प्राणो चलि जेतै। अपना अपने कनिया सम्हरबे नहि करै छै। घनश्याम जी कहलकै ने भूस भुल्ली भैंस छै। छै भुल्ली भैंस। चलो इहो बात क्लियर भऽ गेलै। और डिमांड कहियो अपन, कथी कथी डिमांड छै, लड़का केहन हिनकर चाही? चॉइस पूरा छै यहाँ जे यानी भैंस खोजि देलखिन, भैंस छै भुल्ली के आ लड़का कथी करै छथिन? बुझियो यौ, हमरा बुझाइया कि रिश्ता डॉट कॉम खोलि देलियै हन की, एतऽ बियाह शादी हेतै। आब लड़का की करै छै उमर पूछियो लड़का के, ई नहि कि वृद्धा पेंशन उठा ले। सही बात। हाँ, उमर की छै? क्या है सोनी जी, आपका शादी हो गया है तो मजाक क्यों करते हैं? हाँ, वर्ल्ड ऑफ एक्टिंग जी अहाँ के पकड़ वह देखिए, ऐसे नहीं है, हमारे जितने दर्शक हैं सब आज देखने वाले हैं। आब ओ देख रहल छै जहाँ ई लाख एहि पर अहाँ पाउडर लगा दिअ, पानि पड़तै तऽ ओ पाउडर गिरे जेतै ने, तऽ पाउडर लगेलासँ नहि अथी होइ छै। ओ कहै छै बियाह अहाँके भऽ गेलै तऽ मजाक क्यों करते हैं? पाउडर बह जाएगा वो। बह जाएगा। आप गए थे मेरे शादी में, कैसे पता है शादी हो गया है? बुझिए बुझियो यौ, यानी नहीं, सही में अखन एकर उम्र 22 बरस भ अरे गेल। आपके रियल पति उम्र। देव इनका क्लास हेयौ, फेलो है। सरकार आइ काल्हि कोइ आदमी जे छै से नहि कहै छै हम 55 के छी, सब कहै छै हम सब बचपने के छी। बचपने के छै। 55 उमर आ उमर एहि पर जरूर उमर कॉमेडी 55 बनेबै आ दिल कि बचपन। उमर छुपाबऽ के लेल ओहिमे की की करऽ पड़ै छै। हाँ, ई जे छै से कमेंट माध्यम लिखियो। नहीं नहीं लिखते किया, हम सब बना कहाँ से कोई बहुत बीच बहुत जल्दी कॉमेडी वीडियो के सारा गोर लगौआ पेट्रोल वाला गीत सुना, अखने सुनलिए हन सरकारी गीत, अपने वीडियो में देखियो बैक क क। वर्ल्ड ऑफ एक्टिंग सोनी जी शादी हो गया है, क्यों मजाक करते हैं? नहीं हो हुई है शादी, ये आपका दूसरी वीडियो सोनी टोटल। सोनी जी है। कृष्णा चौपाल जी आपका वीडियो सारा हम देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद अहाँ के। घनश्याम जी सोनी जी अखनो अहाँ कुमारे लगै छी, ले बाप जो भऽ रे गेलै बात। बाप। ए कुमारे में गलती त कैले बानी, बाकी एको बेर ना गंगा नहैले बानी, बाकी एको बेर ना गंगा नहैले बानी। गलती केने है यो, गलती केने है? लेकिन नहाइले ना अभी तक पूरा हो गया। शादी तो भऽ गेल लेकिन गंगा में नहीं। विजय सिंह जी का जो आपका टोटल वीडियो हम देखते हैं। बुधनी जी मैं आपका फैन हूँ। के छथिन? ई छथिन फैन के नीचा करै छै रजवीर सिंह जी। रजवीर सिंह हाँ जी हाँ हाँ, कनि कऽ दियौ हुनका। अहाँ सबके अहाँ के बहुत बहुत धन्यवाद, पर्सनली अहाँ के दऽ रहल छी। कंचन देवी जी, हाँ कंचन देवी जी छथिन लाइन पर, हिनका से आइ बतिया। नमस्कार कंचन जी। नहि नहि, हमरा बतिया दिअ। अहाँ बतियेबै। प्रणाम कंचन जी, नमस्कार, गोर लगै छी अहाँ और अहाँ के समस्त परिवार के, अहाँ पूरा परिवार के, जते गोटे अहाँ के परिवार के लोग कॉमेडी देखै छथिन, अहाँ के हर कॉमेडी में कमेंट रहैया कि आप रिप्लाई नहीं करते हैं, जवाब नहीं देते हैं। कंचन जी क्षमा करब, अहाँ शूटिंग में व्यस्तता के कारण अहाँ के जवाब नहीं दऽ पबै छी। अरे अपने सबके लेल तऽ वीडियो बनबै छियै जे अपने सब घर बैसल आनंद जे छै से वीडियो के उठाउ, मनोरंजन करू, ताहि दुआरे। और जवाब केना नहि देबै, अहाँके हर कमेंट के हम पढ़ै छी, मुदा काज के व्यस्तता के कारण आब भरि दिन शूटिंग, फेर एडिट केनाइ, ओकरा फेर रिलीज केनाइ, कहानी बनेनाइ, कनि दिमाग रहै छै घचमचमे, ताहि दुआरे। लेकिन बहुत बहुत धन्यवाद अहाँके कि सब वीडियो अपने देखै छी, ई बातके गवाह हम छी और अहाँके पूरा परिवार देखै छथिन, ताहि दुआरे हमर जतेक कलाकार छथिन सब हुनका प्रणाम कऽ रहल छथिन और ओ हुनका इएह बस कहथिन कि आशीर्वाद दियौ ताकि ई सब आगे बढ़थिन। मीटिंग राजा हमरा से शादी करा दीजिए। किसको? बुधनी जी को लियो। आई रे बा। दुल्हा तकाइ छलै इम्हर ले, बियाह भऽ गेलै ई ले। यौ सरकार, बर तकाइ छलै भुनली भैंस उम्हर छलै हन, तऽ इम्हर अहाँ कतऽ लागि गेलियै यौ? देखियौ पहिले हमरा बहिन के तऽ शादी हुआ दियौ, तेकर बाद हमर नंबर एबे करतै। बुधनी जी को शादी करा कोई दीजिए। आदमी ई नहीं चाहे धुआं लिअ, हैया लगा एगो लिअ। आब हम हयो हमरा ई बुझाय चैनल के नाम चेंज कऽ दी। की भेलै से? एकरा शादी डॉट कॉम, खाली एहिमे बरतोहारे सब आबि रहल छै। बरतोहार। एहिमे कहै छै बुधनी जी से हम शादी करना चाहते हैं, हम रेलवे में काम करते हैं, बबलू कुमार चौधरी। लियो वाह वाह, बहुत बहुत रेलवे के धन्यवाद। हम अपलोड। तऽ ओहे साल के लड़का खोजै छली, यौ जल्दी आबू सरकार, हमरा घर पर। ई कॉमेडी चैनल छै, एहिमे लड़का लड़की हो। तब तऽ नहि नहि, अगर टिकट जॉब करै छै तऽ हम एक्सेप्ट कऽ लेब। अयो दुनू गोरा के पसंद कऽ लेलियै हमरा से रेलवे में की कहै छै तू से पहिले पूछलियो ए, तऽ ड्यूटियो हटाए वाला ई रहै दुनू छै। के लऽ कऽ जे अहाँ सब छै। यौ की करै छै रेलवे में? हँ हँ, ओतऽ गिटियो हटाए में बहाली रहै छै लोक। बहुत तरह के काम होइ छै, झाड़ू पोछा, से डिटेल में पूछ खाना लियौ। पीना बनबै सोनी वाला, जी बहुत आप तरह के तो काम ये छै। बताए थे कि अपने बारे में कि आपका एक बच्चा भी है और आप बोली थी अब शादी करेंगे। लिया शूटिंग के छलै बच्चा नहि यौ। बुझियो अहाँ रियल में कहने रही अहाँके बच्चा या बियाह करबै। तऽ शूटिंग में होबे करै छै। शूटिंग में एक बच्चा छलै, आब बियाह आ वो भी करबै। कोन बच्चा छलै अहाँके पता बताइए है? तऽ भी। नहीं नहीं नहीं, एहिमे ढोरबा तऽ कहलक ने जे कुमारी में गलती कैले बानी। तऽ कुमारे के रहै। जियो बिहार के दरभंगा के शेर। वाह, के छथिन भोजपुरिया? भोजपुरिया कथी छलखिन हन ई? भोजपुरिया मस्ती चैनलसँ छथिन जियो, जियो बिहार दरभंगाके से जी। हम सब गोटे दरभंगेके छी और बहुत बहुत धन्यवाद अपने आसे वीडियो पास देखै के छी। छी सब आदमी। जियो बिहार के दरभंगा के शेर। सोनी जी बताए थे शादी के बारे में, कुछ तो जवाब दीजिए। राजवीर सिंह जी, हाँ राजवीर जी के की रहे? प्लीज लंच कामे जा सकते हैं क्या था राजवीर जी को? दरवाजे प्लीज। की है यौ? ढोरबा जी प्लीज लंच करने के लिए जा सकते हो। हाँ बुझियो कतनो। लंच करने के लिए? हाँ, ई राजवीर जी चाहे छथिन जे अहाँ हुनका साथ एक बार लंच करियो, डिनर पर अहाँ जइयो। अच्छा। बजबियौ कोनो दिन जाय तका कऽ हमरा सबके इन्वाइट करियौ। कुल्लू सब आदमी हमसब एबै। कुल्लू मनाली लऽ जेबै कि कश्मीर लऽ जेबै एकरा? से कहियौ। से कहि लंच दियौ। करबै लए। और खाली ढोरबे जी के लऽ जेबै, हमरा सबके नहि लऽ जेबै? हमरा सबके छाँटि देलियै। हमरा टीम के निमंत्रण दिअ। आइयो बुझलियै, ज्यादा अहाँके आँय? ज्यादा खर्चा भऽ जेतै, नहि सब आदमी जेतै तऽ। आइयो अहाँ बस गेल ताहि दुआरे तऽ। अहाँ जेबै और हमसब छटा आँय, जेबै? ई केना होतै बताउ? ना, एना नहि हमहूँ करू जायब। राजवीर जी। आँय? हमहूँ जायब। हवलिया मारि करै छै। यौ हमरा अहाँ जेबै पहिले कहथिन आबै लए तखने ने जेबै। कनि हुनका जे कमेंट देबै कऽ से- दिअ कथी। कथी देबै? हाँ क्या है, हम बीटिंग राजा 8 नंबर वार्ड से चुनाव इस बार लड़ेगा। अरे वाह, बहुत यौ इसमें बीटिंग हम क्या राजा जी। करेगा? जिंदाबाद जिंदाबाद। हम सब जिंदाबाद अहाँ तो कहि सकै छी और की कहू। आप लड़ेगा तो मैं उसमें क्या करेगा, मैं तो वोट भी नहीं दे सकता बस हूँ। क्योंकि इतना अब ही 8 नंबर बोलूंगी मैं, वार्ड के बेस्ट हैं। ऑफ लक, भगवान जी करे आप बहुत आगे तक हाँ। जाए अच्छे से और एहि बेर का इलेक्शन जीतिए और अहाँ अपने जीतू। पंचायत को अच्छा कीजिए, ऐसे कीजिए कि आप इस बार वार्ड नंबर है, अगले बार मुखिया हाँ जी का क्या पद था लीजिए, कंचन जी? है ना? बोलो ना, आप हमें अपने साथ वीडियो बनाने देंगे? प्लीज रिप्लाई दीजिए ना दीपक जी। हाँ बहुत दिन से अहाँ कहै छी ये किया ने वीडियो बनबऽ देब। हमर सबके तऽ वीडियो देखबे करै छै जे रौदामे हमसब जड़ि कऽ बनबै छै, कहले रौदामे मुँह तापायब आओर बड तापायब तऽ मेहनत छै ये कंचन जी। भरि दिन रौदामे रहि कऽ, कादोमे रहि कऽ, धन रोपनीके तऽ कटनीके तखने बनै तऽ घर अथी सबके रंग बिरंग के वीडियो बनबै छी। खैर कंचन जी जरूर welcome है अहाँके टीम में, अपने जरूर आबि सकै छी और जरूर अब हमर सब कलाकार से अहाँ मिल सकै छी। एकदम ई हमर चैनल नहीं, ई अहाँ सबके अपन चैनल है। हाँ के छलथि हन? कहाँ ककरो देखै हाँ, छी? हाँ। हाँ, आयल है, आयल। ढोरबा जी कि सोचो मेरे साथ ढोरबा जी लंच करने चलोगे? हाँ, ई तऽ कहि देलखिन लंच कर। ढोरबा जी का शादी हो गया है तो बुधनी का कब होगा? सही बात है। सही बात। बुधनी के लिए भी लड़का मिला ही नहीं ना है, लड़का का लड़का तलाश हुआ। अखन हिनका लेल जे छै से नहि भेटलै हन, एहि पर फॉर्म भरि देल गेल छै, देखल जेतै आब ओकरा के रिप्लाई करी। कहिया जे छै पंडित जी से हम दिन तकेने रहियै, लेकिन खरूबा जे है एकरा किस्मत में आइ तक जे है। चलिए एक और स्क्रिप्ट आया है, जो एक वीडियो बनाइए जिसमें बुधनी का एक बॉयफ्रेंड होगा और उसका रिश्ता बुधनी की माँ उसकी छोटी बहन से करा देगी। अच्छा, बुझिए। हाँ, एक फिर बुधनी को उसका प्रेमी मिलेगा, उसकी बहन की हत्या करेगा। हैं? बुधनी को उसका प्रेमी हाँ, मिलेगा, मतलब प्यार करेगा हमसे तो मेरी बहन को हत्या न कर देगा उसको। बाप रे, खतरनाक कहानी सब छै नहि यौ। बुझलियै? हैं? की हाँ फेर से कहियौ तऽ। ई प्रेम करैत रहतै। ना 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 नहीं, अहाँ हाँ, गड़बड़ा, फेर से बुधनी पढ़बै। के प्रेम ये हम करैत देखे रहतै। हैं एक बार। एक वीडियो बनाए जिसमें बुधनी का एक बॉयफ्रेंड होगा हाँ। और उसका रिश्ता बुधनी की माँ उसकी छोटी बहन से करा हाँ। देगी। अच्छा, फिर बुधनी और उसका प्रेमी मिलके उसकी बहन की हत्या करेगा। अच्छा, बुधनी मतलब अपने प्रेमी के साथ मिलकर अपने ही बहन का हत्या कर हत्या दे। अपने बहन का मांग उजाड़ के अपना मांग सजाना चाहती है, इसलिए मरवा नहीं, नहीं, देगा। माँ को जो है ये बात का पता रहेगा कि नहीं रहेगा कि मतलब इसका पता- बॉयफ्रेंड था बड़े नहीं का। पता रहेगा इसमें। लेकिन ये अच्छा उसको तो बनाया जा सकता है, क्लाइमेक्स सजा सकते बना हैं अपना तो। बहुत ही बहुत thank you, बढ़िया। Thank you अहाँके बहुत बहुत धन्यवाद। कते गर्दा स्क्रिप्ट छलै यौ। एनाहिते आइडिया अपन जे छै से कमेंटो में लिख कऽ अहाँ भेज सकै छी। कोनो लिख लीजिए। कोनो वीडियो हमसब जे बनबै छी ओहिके नीचा कमेंट में अहाँ लिख कऽ जरूर भेजब और ताकि हमसब ओहि विषय वस्तु पर में बनाबी। देखियौ बहुत दिन के बाद हमरा सब अहाँ सबके फरमाइश रहै जे एते दिन से अहाँ लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। समय के व्यस्तता के कारण हम नहि लाइव एलहुँ और आइ हम चाहलहुँ कि आइ खास कऽ अहाँ सबके लेल समय निकाललहुँ हन कि आइ सब काम बंद कऽ कऽ लाइव आयल जाय और सब कलाकार के अहाँ सबसँ बातचीत कराबी। अहाँ सबके मनमे बहुत सारा बात छै जे अहाँ सब कमेंट में लिखै छी, तऽ हम चाहलहुँ जे आइ मतलब अपने सबके बात कराबी और लिअ अपने सब बात करू। कलाकार मौजूद छथि, जे भी सवाल है अपने सब पूछू, आइ अहीं सबके लेल सवाल के जवाब दै लेल ई सब सिर्फ छथि। हाँ, सिर्फ आज कमेंट करी। हाँ सिर्फ हाँ कमेंट के हरेक कमेंट के रिप्लाई हेतै। मैं शैलेंद्र कुमार मगही भाषी हूँ, आप लोगों का कॉमेडी वीडियो अपने परिवार के साथ देखता हूँ। अब तो हम लोग मैथिली भाषा में बातचीत भी करने लगे हैं। वाह जितेंद्र जी, बहुत बहुत धन्यवाद और अहाँ के परिवार के नमस्कार प्रणाम, अहाँ के माता पिताजी के, अहाँके भाषा के अहाँ के भी। और अहाँ के मगही भाषा के भी। अहाँ के कतेक हमरा सबके मतलब गर्व के लागि रहल है कि जतेक हमर अगल बगल के भाई छथिन, मगही भाषा के छथिन, भोजपुरी के छथिन, नेपाली के छथिन, सब भाई सब अपन मैथिली भाषा से प्रेम करै छथिन। मैथिली बहुत मिठास भाषा छै, मैथिली भाषा के अपने सब लाइक करै छी, तऽ हमहूँ सब जे छै अहाँके बेर बेर धन्यवाद देब कि एनाहिते हमर एनाहिते हमर भाषा के आगे बढ़ाउ और अहाँ सब मदद करू हमरा सबके वीडियो जे बनबै छी ताहिमे। लेकिन इसके लिए एक और महिला कलाकार की जरूरत होगा, जल्द बनाइए ये वीडियो, आपसे गुजारिश है जी। बनेबे, अहाँके कहानी सुनलिए हन, एगो महिला कलाकार के जरूरत हेतै कोनो बात नहि, अखबार में देबै विज्ञापन कि केकरो अहाँ अपन अपन जे हत्या कराबऽ चाहब तऽ आउ एहिमे, कियाकि वएह रहतै ई आ बड़की बहिन तऽ बुधनी छै हे, एकरे बहिन से बियाह हेतै तऽ आब जे नया महिला हेतै तकरा तऽ हत्ये हेतै। तऽ हम चाहै छियै जे एगो आओर महिलाके घुसाबी आ ओकरा हत्या एकरेसँ करवा दियै तऽ कोनो बात नहि, अखबार में देबै कि जो इसमें अपना हत्या करवाएंगे, हत्या करवाने का रोल है एगो जो आपका बहन ने उसमें कंठ नहीं देगा। सही। अच्छा चलू, हंसी मजाक होइत रहते, जरूर बनायल जेतै। चूनालाल चुप क्यों है बुधनी जी बेटी? चलिए चूनालाल जी की कहै छी? बोलियौ नहीं ने। नहीं अहाँ चुप छी, अहाँ एक बेर आओर कोरामे बैस जाउ। एतऽ सोनी जी एतऽ। सोनी जी के कोरामे बैसियौ अहाँ, एतऽ नहि। हाँ हाँ आब अहाँ खुलि कऽ बात करियौ, की की कहऽ कहियै? नहि नहि अहाँ की कहऽ चाहै छियै? बोलियौ। हाँ यौ की कहू हम? ई ब्रिटिंग राजा जी कहै छथिन ज्यादा अहाँ पर लागल, चूनालाल चुप क्यों है? आ सवाल पूछि रहथिन बुधनी जी सब पूछै छथिन कि बुधनी जी आखिर चूनालाल क्यों चुप है? आब हमरा सब तऽ पूछलखिन नहि जवाब दिए। हाँ, आब सही बुधनी जी बात। अहीं बतैयौ किया चुप बताइए छियै, बता बुधनी दे। जी। अच्छा ठीक छै, चुप किया यऽ बता दै छी। हाँ हिनकर जे ध्यान छै ने बात है कि एहि दुआरे चुप छी, हाँ सबके तऽ अहाँ सब खोजे लेलियै, हाँ अकरो लड़का भेट हम गेलै, तऽ अकरो उहे ने लड़का कहै छियै, भेट गेलै। हिनका ध्यान छै शादी विवाह वाला बात पर। हमरा सबके हमरा बारे में तऽ खास करके पता चलि गेल कि आब हमर शादी होय वाला यऽ, अहाँ सब खोजियो देली, सोनिया जी के लिए खोज देलियै, तऽ चुनालाल जी कहै छथि कि हमरा किया नहि खोजै छी? अमरजीत साहू जी कहै छथिन ढोरबा जी अहाँ एक बेर हमर नाम लऽ कऽ बाजू। आब हमसब कल नाम लेबै? अमरजीत साहू जी अहाँ कहियौ, अहाँ- अमर जीत साहू जी के अमृतसर जी नहि छथिन, अमरजीत साहू जी छथिन। अमरजीत साहू जी अपने के नमस्कार कर रहल छी, हम ढोराहापुर से ढोरबा बाजि रहल छी, अपना बाबू के बेटा। किया अहाँके राशन कार्ड में नाम लिखबै कि अहाँ पता दऽ रहल छी ओहिमे? हाँ कहि रहल छियै ने। अच्छा कहि दियौ तऽ एक हाँ बेर। खुलि कऽ। धन्यवाद दै छी अपने के जे हमर वीडियो अहाँ देख रहल छी आ हमरा से जे फेस टू फेस मोकाबला कऽ रहली हन। कोनो लड़ाई झगड़ा होए से मोकाबला मोकाबला कऽ रहल मिल छी। रहले हन। ओ हाँ क्या था रिमिक्स कथी छलै हिनकर नाम? रिमिक्सो भऽ रहलै हन यौ। रिमिक्स बॉय। रिमिक्स साक्षी जी बुधनी को कहीं ना बोलने के लिए। हाँ आँय? बुधनी के कहै छै, सब कहै छथिन, जते छै सबमे लिखल छै। कथी बाजी हम यौ? विनय विनय कुमार जी कहै छै बेगूसराय में आप लोगों का welcome है, जय हो बेगूसराय के। जय हो, जय विनय हो। जी बहुत बहुत धन्यवाद, अपने वीडियो देखै छियै और एहिना बेगूसराय में सबके देखैयो ताकि अपन मैथिली भाषा आगे बढ़े। बुधनी जी अहाँ चुप छियै ताहि लए खिसिया रहल छथिन अहाँके फैन। एगो दूगो बेर गीतो बेर कहि होइ रहल दियौ छथिन ने। कि अहाँ जे छै से एक बेर गीत अपना मुख बिन्दु से लीलार से दियौ। दियौ ना बुधनी जी। दियौ आउ। बेगूसराय से मतलब बेगूसराय में नहि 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 अहाँके कहि रहल छथिन जे कोनो बात के घुमाइयो ने अहाँ बेगूसराय नहि जइयौ। मतलब बेगूसराय से के छथिन से पूछे छी। विनय जी, विनय जी। बिना जी कथी छथिन। भऽ गेलै बात खतम भऽ गेलै। बात अहाँ बुझलनि गा दियौ बात बात के घुमाइयो नहि। बात के घुमाइयो। एकरा के मन में जे है जे भावना है से जे भावना अहाँके मतलब ठोंठ से गीत सुनै लए कते आदमी व्याकुल छथिन। ठीक छै गा दै छियै। हम्म। देखो हमरा तऽ गा बनैये होइया लेकिन तैयो गा दै छियै कि टूटल फूटल आवाज है अपन। जी जी हाँ मैं हूँ बेगूसराय से या नाम लिख के भेजल की नाम यऽ कथी कहै छै? अंकिता शर्मा लियो। ओ, अंकिता अंकिता जी नमस्कार प्रणाम। ई अपना ठोंठ से गेता अखन गीत सुनबै बुधनी जी। बुधनी जी आउ कनी खुलि कऽ आउ तऽ अहाँ किछु तऽ बाजू। किछु तऽ बाजू। हाँ, आउ तऽ एगो दियौ। यो पिया कोना रहै छी परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में, परदेश में यो परदेश में, परदेश में यो परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में। देखलियै सुनलखिन नहि जे है दू पंक्ति भेलै जरूर, लेकिन एक बात अहाँ सबके पता यऽ हमसब तऽ सिंगर नहि छी मुदा अहाँके हर फरमाइशके हमसब चाहै छी पूरा करी। तेनाहिते अहाँ सबसँ रिक्वेस्ट यऽ कि हमरो सबके एक फरमाइश यऽ। आब भऽ गेलै हिनका सबके कमेंट नहि पढ़बै, आब अपन अपन फरमाइश दियौ। आब हमर सबके फरमाइश सुनियौ की की छै अहाँ सबसँ। आब हम कमेंट मतलब अहाँ सबके कमेंट नहि पढ़ब, आब हमर सबके कमेंट पढ़ियौ। हमर सबके इएह फरमाइश छै कि हमसब जे भी वीडियो बनबै छी अगर अहाँ सब ओकरा नहि लाइक करबै, नहि चैनलके सब्सक्राइब करबै आओर वीडियोके आगे नहि भेजबै तऽ सिवानके आदमी थोड़े भेजथिन, भोजपुरी जगतके थोड़े भेजथिन। ताहि दुआरे अहाँ सब जरूर वीडियोके आगे बढ़ायल करियौ। चलू कलाकार सबके आब अहाँ सब जे छै से मोनक अपन बात अपन मोनक बात कहियौ की अहाँ सब कहऽ चाहै छियै। चलियौ। देखू आइ हमरा बहुत खुशी लागल, हर दिन लाइव आयल छली आबै छली ताहिसँ ज्यादा खुशी हमरा आइ मिलल। एहि लेल खुशी मिलल कि के छलखिन जे मगही भाषावला कहै छलखिन जे हमर वीडियो अहाँ सबके वीडियो हम पूरा फैमिलीमे पूरा घर घरक आदमी देखै छी और मैथिलीमे भी बातचीत करऽ लगली। बेगूसराय से कमेंट आयल कि हमहूँ मतलब मैथिली भाषासँ प्रेम करै छी, मैथिलीके वीडियो देखै छी। तब देखियौ अहाँ भी जे हमर सबके मैथिली अरे भाषा मगही भाषा से नहि, हाँ, कोलकाता में, जापान में, दुबई में, इराक में, हर जगह नहि हैत स्क्रीनशॉट भेजब हम। हर जगह अपन सबके जे वीडियो छै से ओ जाइ छै और हर जगह जे अपन मैथिलीवासी छथिन जे रहै छथिन सब आदमी देखै छथिन। तऽ बहुत खुशी के बात है जे अपने सब एहि भाषा से प्रेम करै छी, एकरा आगे बढ़ाउ। तऽ देखियौ हमसब तऽ मेहनत करिते छी आ जहिना अहाँ सब हमरा सबसँ प्रेम करै छी, हमरा सबके भाषासँ प्रेम करै छी, जहिना आगे बढ़ा रहल छी तहिना अहूँ सब कहियौ कोइ कोइ आदमीके आओर सपोर्ट करबाउ हमरा सबके, ताकि हमरो सबके भाषाके लोक जाने, देश विदेशमे लोक पहचाने कि मैथिली भाषा छै। किएकि अहाँके पता यऽ मैथिली भाषामे एते मिठास भरल छै, एते मिठास भरल छै जे ठीके अहाँ कहने छलियै कि जे हमसब सुनली तऽ हम बाजऽ लगली। मैथिली भाषे अइसन छै जे कोइ भी इंसान सुनलक तऽ हुनका लागै छै कि हँ मैथिली भाषासँ प्रेम करती, मैथिलीमे बातचीत करती। तऽ एहि लेल अहाँसब सपोर्ट करू आओर हमरा भाषाके सपोर्ट करू जे आगे तक बढ़ी। हमरा सबसँ जते होइए मेहनत करऽके होतै तऽ हमसब करबे करै छी, लेकिन अहाँसब एते सपोर्ट करू कि देश विदेशमे पूरे दुनिआँमे हमरो सबके भाषा लोक पहचाने आओर जाने कि हँ एकटा भाषामे मैथिलियो अइसन भाषा छै जे सब भाषासँ मिठास रसगर भाषा छै। तऽ अहाँ सबसँ हम बस एतबे चाहै छी। ढोरबा जी अहाँ कहियौ। हम की कहबै हिनका सबके, अरे अहीं सबके लऽ कऽ तऽ हम सब छियै, अपने सब माथा हाथ देने छियै, ताहि दुआरे हमसब आगाँ बढ़ि रहल छी। अपने जे है सरकार गिराओ सकै छियै या सरकार के खड़ो कऽ सकै छियै, ताहि दुआरे हमर अपने सबके सबके भगवान, हमर सबके हाँ। दाता, हमर सबके सपोर्टर, हमर सबके किस्मत अभी अहें सब छी, सब तऽ अहें वएह सबके सब हाथ में छथिन। यऽ। बस अहिना अपने सपोर्ट करैत रहियौ आ हम सब जे है अहाँ खातिर वीडियो बनाबैत रहबै ताकि अहाँ अपने सब हंसैत चलू रहबै। चुना लाल जी अहाँ की कहऽ चाहबन जे छै से? हम तऽ इएह कहबै जेना हमरा सबके वीडियो जाइ छै तऽ अहाँ सब ई वीडियो बीच में एक आबऽ दियौ, आबऽ दियौ, आगे आओ, आगे आओ, पूरा आबि कऽ पूरा ठोंठ से कहियौ, अहाँ ठोंठ खोलि कऽ कहियौ। हाँ। हम तऽ इएह कहै चाहबै से हमर सबके वीडियो अहाँ सब एनाहिते देखैत रहू आ आगे बढ़बैत रहियौ जेना भोजपुरी हिन्दी सब एखन देश विदेशमे खिलल है तेनाहिते अपनो मैथिली भाषा अपनो मैथिली एकदम खिलल रहै बुझलियै। ओ बुझि गेल। पूरा इंडिया के कोना कोना में जे घुसल घुसे के चाही। इंडिया में नहीं, पूरा विदेश पूरा में विश्व फैलाओ। में। अपने इंडिया के लोग ना विदेश में बौआ रहले सही हैं। बात छै। चलू आब लालमुनिया जी के ठोंठ से सुनि लिअ एक बेर बार आ ई की हम कहत। तऽ हाथ जोड़ि कऽ हिनका प्रणाम करै छियनि, इएह कहै लेल जा रहल छियनि जे अपन जे मैथिली भाषा छै जे केतनो अगर गोस्सा पितामे रहबै तऽ ई भाषा जे सुनि लेबै तऽ सभटा अहाँके जे छै से शान्त भऽ जायत आ केतनो कष्ट रहत तऽ सभटा जे छै से दूर भऽ जेतै। एतेक नीक अपन मैथिली भाषा आओर अपन मिथिलाके माटि पानिके भाषा यऽ जे एहन अहाँके वर्णन कतहु नहि अहाँके मिलत। हिनकर कहनाम छै कि अपन मैथिली भाषामे एते सुगंध छै, एतेक मीठा भाषा छै, एतेक खुशबू छै एहिमे कि एकरा बेर बेर सुनऽके मन करै छै। आओर दोसर बात कहैके मतलब ई छै जे हमसब कतबो नीक वीडियो बनेबै आओर अहाँ सब ओकरा आगाँ नहि बढ़ेबै तऽ वीडियो बनबऽके कोनो फायदा नहि छै। कोइ फायदा नहि। ताहि दुआरे हमसब नीक नीक वीडियो तखन बनेबै जब अहाँ सब ओकरा खूब आगाँ बढ़ेबै। हँ तखने। खूब आगे शेयर करबै, लाइक करबै, कमेंटमे बतेबै तब जाकऽ। हमर सबके चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन एगो, मैथिली ड्रामा कंपनी दोसर, जियो मिथिला कॉमेडी तेसर आओर मिथिला कॉमेडी सेंटर, ई 4 गो चैनल छै। ई चारू चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ। हर दिन नया नया वीडियो चारू चैनल पर रिलीज होइए, ताहि दुआरे अपने सब चारू चैनल पर वीडियो जरूर देखब। बस इएह अहाँ सबसँ आग्रह अइ। आब हमसब जाइके जे छै से आज्ञा मांगि रहल जाइत छी। जाइत हम सब मिथिला के गुणगान कऽ ली। हँ, मैथिल भाषा अपन मैथिली गीत। एहन सुंदर नहि कोनो धाम यो भैया, एहन सुंदर नहि कोनो धाम यो भैया, हो सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया, हो सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। हो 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 सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, यो भैया सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, हा सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। फेर मिलब बहुत जल्दी नया वीडियो लऽ कऽ, तब तक जाइके हमरा सबके आज्ञा दिअ। और अपने सब जेनाहिते कहलहुँ तेनाहिते बनल रहब चैनलसँ, तखने जाकऽ नीक नीक वीडियो देखब आ पूरा वीडियोके देखल करबै, तखने कहानीके पता लगतै। ई नहि कि कनि वीडियो देख कऽ ओकरा स्किप कऽ देल करबै। ताहि दुआरे वीडियोके पूरा देखबै और चैनलसँ बनल रहबै। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।